हेलो मिथिलावासी, आइ हम अहाँ सबके मझौरा में होय वाला श्री श्री 108 रुद्राभिषेक एवं नाम संकीर्तन महायज्ञ के दर्शन करायब। अपन गाम से हम और रतीश बाबू निकलि गेलहुँ। उफरदाहा दुर्गा मंदिर के पार करैत शिवराम पेट्रोल पंप पहुंचलहुँ। ओतऽ पेट्रोल भरेलहुँ। तकर बाद शिवराम गाम के पार करैत लुलवा चौक पहुंचलहुँ। लुलवा चौक के पार करैत नवटोलिया पहुंचलहुँ। नवटोलिया के पार करैत हरिपुर पहुंचलहुँ। ओकर बाद शहीद कैप्टन दिलीप कुमार जी के गोर लागैत कंठूडीह पहुंचलहुँ। कंठूडीह के पार करैत धरोड़ा पहुंचलहुँ। धरोड़ा चौक के पार करैत हम सब यज्ञ स्थल पहुंच गेलहुँ। ओकर बाद गाड़ी पार्किंग में लगेलहुँ। पता यऽ टोकन में की मिलल? काला पान के अट्ठा। अंदर प्रवेश करते महादेव के दर्शन करलहुँ। ओकर बाद हम और हमर मित्र मंडप परिक्रमा करलहुँ। ई जे देख रहल छी इएह रुद्राभिषेक महादेव छथि। ई भऽ गेल हवन कुंड मंडप। एतऽ हवन होइत अछि। ई जे देख रहल छी एतऽ 24 घंटा नाम संकीर्तन चलैत रहैत अछि। ई जे मंच देख रहल छी एतऽ मिथिला रत्न पंडित कुंज बिहारी मिश्रा जी के कथा चलि रहल अछि। ओकर बाद मेला सेहो घुमलहुँ हम सब। झूला झूले के व्यवस्था सेहो छै और बौआ बुच्ची सबके लेल सेल्फी बूथ सेहो छै जतऽ वीडियो बना सकै छथि। ओकर बाद हम दुनू दोस्त मुरही और चॉप खेलहुँ, तकर बाद अपन घर के लेल विदा भऽ गेलहुँ। वीडियो नीक लागे तऽ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब।